आइए। हाँ हठ बर तऽ मोबाइले चलबैत रहै छियै। कथी काम के बात करै छी कहू ना। चलू ना घरे तऽ कते देर अब्बा घरे में बैसब। आ कहलियै कथी? हाँ जे माछ जाय मरैली ह तऽ अहाँ अपना साथी सबके कहाँ कहली? आन बाजी तऽ बजबै छलै, किछो रहै छलै। हाँ ये सही बात कहै छी। रुकू बजा न लू सबके, सब कोई खा पी लेत। हेलो हाँ दोस्त। हाँ राम राम। ए केना है हाल समाचार? हाँ ठीक है, यहाँ अपन कहू। हमरो बड़ बढ़िया है। सुन ना। हाँ फेंकना। हाँ कहलिया आई अपना पोखरी में जे है से फेनो मछली मार लिया। हाँ आ मछली बनेने है। हाँ तो जे है से हमरा तो वही न तो अकेले नहीं बढ़िया लगैया। हाँ, तो अपना सब बचपन के यार छी, बचपन जोरे कहे छै खेलली कूदली बड़ा भेली सब कुछ कैली। तो आब ना पार्टी है अपना घरे। हाँ तो कखनी अबो? साँझ में। साँझ में? हाँ सुन ना। हाँ आ वो मर जे है से सीमा के। हाँ आ बेचुआ के। हाँ हाँ दुनू तीनू के पकड़ के धमाधम पुगुदा हेते हेते लिया। आ चलती खूम हेते। यो महाराज यो हम सब कमाए छी तो साथी दोस्त महिम के थोड़बे तो छोड़ देबे यो। हाँ। उ दोसर तेसर कोई के सोच वो ना जी, हमर सोच नहीं है बदलल होती ना। होते होते लियो जल्दी आओ जल्दी। हेते लिया लियो। कथी कहलक? एकदम आबि रहल है, भेल ना मन खुश? तो चलू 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 ना। तो अभी तब जाए से मछली तछली के बनाओ। रुको यो हम गेट कन के लगा दै छी ना तो कुत्ता उत्ता घुस जाए। घासो ना खाइ छै। ना सुनू ना, छत्ता कहाँ? हम जाइ छियै दोस्त लग जाइ छियै। हमे कथी लग जाइ छियै दोस्त लग? दोस्त हमरा बोलेलकै। कोन काम ये दोस्त लग? काम छै कि पार्टी है देने, माछ मारने है कहाने हमर दोस्त। अहाँ भात खा लिअ, हम ओतै जाके खेबै। हेतै ने? आ बकरी के घास खिया के पानिओ पिया दे। साइकिल हवा कम भऽ गेलै साइकिल। काल्हि तऽ हवा भरने छलै साइकिल में। ठीके है, चलि जाइ छी पैदले चलि जाइ छी। हेतै लिअ तऽ? हेतै लिअ। सुनू ना। हाँ आटा नहीं छै, आटा लऽ के हमरा आटे सटि गेल। हेतै हेतै हेतै। पहली पहली बार मोहब्बत की है, कुछ न समझ में आई मैं क्या करूं। बेटुआ रा। हाँ तू एतऽ बैठल छी? हाँ हमरा कतऽ कतऽ ताकली। कथी ले? ओ दोस्त हौ ने बचपन के दोस्त। हाँ असगरवा। हाँ आइ पार्टी देने है। कथी के? भाई कथी के? माछ के। माछ मारने है। कहलकै बेटुआ के लऽ के या आ शिवा के लऽ के या, या तूहू या। से कहलकै चल ओते अखन ते बोललको। साँचे रह हौ हमरे विश्वास नहीं छौ तोरा। चल ना तो चल। यारा ना यार का ना कभी छूटेगा, दोस्त दोस्ती हम कभी नहीं तोड़ेंगे। शिवा के देख के चल ना। हेते ओते। ए दोस्ती हम नहीं छोड़ेंगे छोड़ेंगे दम मगर तेरा साथ न छोड़ेंगे। गर्मियों बढ़ है, हटिया पर जाए के चले साइकिलों में हवा नहीं है। हवा तो है लेकिन कम है। ओहि पर चढ़ के जेबै तो पेंचरो नहीं भऽ जाए। क्यों कहीं कटि जेतै कि खैर चलि जेबै केनाहितो चौक तक। ओकर बाद उहे देखबै हवा दऽ देबै आ सब्जी उब्जी लऽ कऽ चलि अयबै। फिर भी लोग जेना बुझाइए खराब भेल है कि केना हे केना है दोस्त यौ? कतऽ चललियै? कतऽ का सवारी? हटिया पर चललियै तरकारी लबै लए। हटिया? हाँ हटिया नहीं जा पड़तै, आइ दोसरे तरकारी चलतै। दोसरे तरकारी? असगरवा दोस्त हौ ने? हाँ फोन केने रहे हमरा लग। कथी कहलकौ? कहलकै आइ पार्टी है। पार्टी? हाँ हमहूँ छली वजह ने तऽ हमरो बोललकै है। हाँ चल कहलकै बोलू। शिवा दोस्त के लेने आबे, बेचवा दोस्त के लेने आबे और साथ में तू ही आबे। माछ मारने है। माछ है? हाँ। माछ के आगा में हर तरकारी फरकारी के और हटिया तटिया। यो दोस्त फेकुआ हां ई असगरुआ दोस्त के कत से ते कमी नहीं एकरा कोन नौकरी लागि गेल यो महीना में बराबर 2 बेर 3 बेर पार्टी देत रहे है। हां त है छै त अपने दोस्त के पैसा दे छै बेसुआ दोस्त एकटा गप कहू उ पार्टी तते दे है जाउ अपनो हमरा कनी लाज होत रहे जाय तो ओकरा बुझलियै बार बार त वएह दे अपनो त कहियो दै नै छियै। हां ई बात त सही कहै छै हमरो कनी मन में हां अथी होइत रहैया लेकिन तब कथी करबे माछ है ने। हां माछ त हमरा त हम त हड्डियो ने माछ के छोड़ै छियै हड्डियो घोटि जाइ छी हम। चल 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 चल। रातो के नींद न होइया कनिया मन परैया पुरबा बहैया मच्छर कटैया पुरबा बहैया बहैया मच्छर कटैया रात के नींद न होइया कनिया आ बहु मान परैया। हम सदरे के ढेकरै छी आ कहाँ आयल अखन तक नहीं है। खुशी से गीत गवाइया अब न बैठू ना खुशी से बेसुरा गीत गाबै छी खुशी से एहि लागी गीत ए त हम कोनो गायक छी नहीं छी गायक त नहीं गाओ झूठे के हां नहीं छी गायक त नहीं गाओ गीत के इज्जत अब कहियो ना नहीं हम मुंह कान त नहीं चश्मा लगाओ अहू के नहीं हम मुंह कान त कैला यो यो दोस्त ए दोस्त राम राम ए बैठू ए जाओ तैयारी है सब कुछ बैठू आओ आ दोस्त हां आयो दोस्त ए यो बरसात महीना है जे छाता लके एलिया नहीं दोस्त खाली रास्ता में पानी जे पड़ल छै ने एगो चीज देखलिए दोस्त कथी छाता त छाता आ चप्पल एकनिए वाला पहन के चलिया ए दुनू ने दोस्त यो फिरता पिट गेल छले ने त कनिया वाला चप्पल पिन्ह। हां कहियो जे है से झुल्लो कनिया वाला पहन ले। हां झुल्लो यहाँ पर छोड़ दे हां कनिया के झुल्ला आ यहाँ के दे सेट बर होइया जाउ जी नहीं तर अहाँ के कहै छी यौ दोस्त बैठू जे हमर टेंडर में जे है से अहाँ टाइम दियौ 20-25 हजार के महीना हो जाए तो यहाँ के घर वाली लगन से फुर्सते न होइया जो 2 दिन जाइ छी त घर वाली के जब हेलो कहैया तो यहाँ के भीतरी के घंटी बाजे लगैया नहीं सुन न दोस्त त घर वाली के मुंह देख के आ घर वाली के सुन के रोवे ना के दोस्त अखनी नया नया है ने अखनी। हां नया नया है पुरान हो जाए त फटत अखनी ए लइयो नहीं आई ने बा ए ओहने मजाक करै छी दोस्त हमरो नया नया रहे हमरा नया नया रहे अहाँ के दोस्ती ने। हां त 1 महीना हम ड्यूटी छोड़ देलियै। हां है छै ना की अथी लइयो त हे हां आ जे काम करै छी धरू अथी है आ उ जे हरियर का बोतल होतै लाओ एकदम प्योर मरुआ के मैथ के आ उ हमरा लागि स्पेशल बनाबै छै 10 रुपया बेसी दऽ दै छी ओकरा बंगलनिया है। अरे बा बंगलनिया हाथ के जे दारू पी लेबै त न देखै छी जेना बंगलनिया जे टोना केना मारी है तेना ओकरा जादू में दारू में टोना है। दोस्त यो आइ त हमर मन खुश भ गेल है गिलास जे है से 4 गो लाउ ना ए एक जेहने हम खोजे छलियै मरुआ वाला तेहने है दोस्त लोग ने मरुआ के छिलका ना है पूरा मरुआ के प्योर दाना के चीज ही दोस्त की कहू उ त हमरा पिए के 2 पैक पिया जाय 4 पैक त दुइए गो गिलास ले लिया। अच्छा लबे धीरे अस्थिर से लबे एना करू ना। हां फेकुआ दोस्त जे है से लोटो में मार दै छै। हम त कुछो में मार दै छी। हां ए रुकू किनका कुल्ला क लै छी। हां आई के पार्टी हमरा नाम पर करबही केना होठ में तो बड़ी कस के लग है। खाओ खाओ दोस्त खाओ ओरिजिनल है लेकिन ओरिजिनल है लेकिन वाह मुंह में झाड़ू नहीं महाराज मुंह में झाड़ू ना मुंह में झाड़ू ना काट ना ये अहाँ के सिवा दोस्त एगो आदत बड़ खराब है कहियो तो यहाँ खाई न चिकन के आ जब फ्री में मिल जाए तो चपाओ नहीं महाराज नहीं तो दोस्त लेकिन अहाँ के बचपन से मजाक करे के आदत रहिए गेलै। हां की करबी दोस्त अहाँ जोरे नहीं मजाक करू तो केकरा जोरे मजाक करू। यो दोस्त यही सब छी भले हम 2 रुपया बेसी यहाँ से कमा ली काम काज है से नीक मिल गेल है, लेकिन अहाँ जोरे टाइम जे बीतैया केकरो जोरे ना। देखियो अपना चारू आदमी के एहन दोस्ती है। हाँ नहीं हेता से टाकी पर चल जेबै। नहीं डरबे कथी कि जीबै त साथ आ मरबै त साथ। हाँ नहीं करी टाकी पर चल जेबै सारा बन जेतै लेकिन दोस्ती नहीं टूटतै। अरे चार जिस्म है जान एके गो है। हाँ लोग सब बहू के साई के कहे छै कि एक दू जिस्म एक जान, अपना सब चार जिस्म एक जान। दोस्त उनका पार्टी लेकिन मस्त। हां मार केहन लागल? आलू सुपर बेटवा। हां दोस्त और मंगा नहीं नहीं हमने साथ नहीं दोस्त नहीं दोस्त भाग शिवाय दास ना बहुते भेले दोस्त। आ देखियो बदनामी नहीं हो जाएगी, एक रत्ती बदनामी नहीं होती। हाँ अरे मंगावे पहले ना। ए सुन मंगा नहीं मंगा। हमरा घर में आटा नहीं कनी 5000 रुपया दिए। दस की यहाँ बात। अरे सुनिए अहाँ के जो जिंदा है ना 5000 के 50,000 करो मुँह पे मार देवे। कथी भेल? अहाँ कहतो कि वही दराज में से 5000 रुपया लेगा दोस्त के काम है। 5000 कपड़ा काम पर याद करोगे। अरे चार जिस्म एक जान, ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे। एनिया में बात कहै छै। हां हां सब बैठो हम हां हेतै। हां का कहि का रे कत से 5000 रुपया देबी? हां 5000 रुपया दराज में से देन, हमार दोस्त के काम है। तो दोस्त के काम है तो अपन काम नहीं करबे? अपन काम पैसा हम जबे ना तो वही साइड पर से पठा देबे दोस्त के। हम कहि खाते तो दोस्त अहाँ के फेर पैसा देत? हां अरे नहीं देते तो हम दोस्त नहीं देते ना यार। बचपन से खाने पीने छी, बड़का भेल छी, पढ़ल छी लिखल छी, तो दोस्त के जरूरी धन ओकरे लागी पढ़ल लिखल छी। हां उ सब बैठ के खाइत रहते। आए यहां चुप हो। हां दे पैसा के नहीं दे? नहीं जाओ। अरे जी ना नहीं है पैसा तैसा। अरे क्या क्या कथी कहे कथी केना कहे हमरा वही गयो गयो करे कौन बहाना लगा। दस हाँ आराम से दोस्त आराम से बैठो बैठो बैठो। हाँ दस हाँ अब बात का हो खुशी के बात छलिया। अहाँ के जब कहली ना पैसा दिया। हाँ देखे ना घर में तो जो है से 5000 रुपया नहीं है, एकदम खर्च भऽ गेल। दस यौ माफ करू हमरा, बजा गेलै मुँह से दस, एकरा बुरा नहीं मानब बुझली ना। वाह दोस्त वाह, एहन दोस्त हेबाक चाहिए। हाँ तखन तऽ की बजै छलै कि चार जिस्म में एक जान। बुरा नहीं मानो के प्लीज सॉरी यार, प्लीज सॉरी। सॉरी ने तोरी। ई दोस्त के लागे तोरा 5000 रुपया नहीं निकले छौ घर से। कथी के दोस्त? हैं कथी के दोस्ती? 50,000 मुंह पर मारे छलू। ये हम दोस्त से तो बिन दोस्त से रह। एक तो दोस्त के दुख नहीं पूछते तो ई के दोस्त भेल? हाँ नहीं मांग ले छी कि हमरा दऽ दिअ, लेकिन हम पैसा मांगे छी। पैसा ओ पैसा हम अहाँके दऽ देबै ने। पैसा हमरा हम पैसा करेगा कोई के पैसा ना, अगर मजबूर है बोल दे। दोस्त ने दोस्त अल्लाह के दोस्त बेइज्जत करोगे अपना और के ने? दोस्त कोनो बेइज्जत नहीं करे के, प्लीज बात बुझो, कोनो बेइज्जत नहीं करे। तखन कहलिए मजाक करे के आदत। हां लेकिन नहीं मजाक नहीं करते, सही करे बेइज्जती करे नहीं चल कोनो बात नहीं करे के। अहाँ सब खाना बने है खाओ आराम करू आ तब जाए सर खाना वाना खा के जाओ। यह बेइज्जत करे हमरो भात खेबै जा नहीं खेबै हमरा तो ऐसे तोरा हमरा और के रिश्ता खत्म खत्म ने आए दिन से तोहर डेहरी में टांग रखैया बो ने तू हमर के डेहरी में टांग रखैया। ऐसे दोस्त के रिश्ता खत्म ना तू के देही ना दोस्त के रिश्ता हैं पैसा के लागे दोस्त 10 दिन जोड़ के हम जब पैसा जाबे होते तो हम अहाँ के पैसा देब दो भ गेलै चल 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 पैसा अहाँ अपना घर में रहू हम सब अपना घर में रही। चल है आए के बाद 3 दिन में एक जा। हां चल आ देख अरे ये तो भाई बेइज्जती करेगी हमर दोस्ती के पूरा सगला चूर करेगी। इम आय सुनता 5000 रुपया 2 दिन में असगरवा पकड़ खर्चा कर गले तो हमर एते बढ़िया दोस्त के पैसा के लागे तू पूरा नहीं निकाल पारा। ए ए सुनता